लेलकै ई सब ढिमकियो है भैया हाथ में बैग सब लेने चलू ने यै लू की बात हाथ में बैग हवा आ एकरा लग के ले लिया कुछो नहीं पूछू सीधा एकरा लके निकलू एकरा लग निकलू कतऽ यै बियाह कर बियाह कर आ कह दै छी ओते सवाल जे करब राख के तऽ राखू नहीं तऽ लऽ कऽ हमहूँ जाइ छी से बात न है अपना बाबू माई से मात्र बात कहने छी अब अचानक बियाह शादी कर लेबी तो नहीं निमन होती ना अथी करू हम यै अहाँ बात नहीं बुझै छी एकर सतवा मतारी नहि से अहूँ के काटि देतै एकरो काटि देतै आ एकर भाई साथ देलकै एकरा भगवन में लऽ जाउ जल्दी चल अहाँके बहुते बहुते धन्यवाद बाद में धन्यवाद देब जल्दी जाउ ना यै बाद में नेन मटका करब अखन जाउ ना ठीक है चल चलू ना भन्ने आब चलि गेलै आब लैत रहतै बुढ़िया बड मारै छलियै ने सब काम करबबै छलै आब अकेले करऽ पड़तै तब कतऽ चलि गेलै डिमकी गे बेटी बेटियो कहै तऽ लाज होइया हमरा गे कतऽ चलि गेलै गे अरे डिमकी के देखलियै डिमकी के हाँ कतऽ गेलौ भोरे से उड़ि मार रहे कतौ नहि देखै छै पूरे गाँव हम छान मारि लेलियै देखलियै चलि गेलौ कतऽ बियाह कऽ लेलकै आँय भागि गेलै हाँ तोरा बुझल हौ? हम ही भगेलियै यऽ तो भगेलही हमरा से पूछले आँय? कहीवा कहीं के मोर की वाला तोरा तोरा हम मारब हम अखन के कथी तो बुझै छी रा आँय? होना पर देबो तो भगा देलही आँय भाय भाय छ कसाई छ तोरा मार जते मार के तते मार मरबे कर मरबे कर मरबे कर कहीवा तो कत भगा देली लाज शरम नहीं रह लाज शरम नहीं है आय लाज शरम नहीं है कथी के लाज शरम जबान लगेबे जबान लगेबे अरे लाज नहीं तोरा करती रह कोनो लाज नहीं बुझले कोनो लाज नहीं कोनो लाज नहीं कम से कम मर देबो हम मर देबो हम आय पोसने छियौ दरेग है आय 9 महीना पेट में रखल रे करहीबा मतार से बात छुपा के तो बहिन के भगा देलही आय कोन बात छुपा के कते दुख तकलीफ एकरा दै छलियै ए त तोहर के छलुआ बहिन नहीं बहु छलुआ तोरा दुख लगै छलुआ एहन बात कान के जोर में हम नचा देबो अखिन के हम अरे मरकी वाला रे रह छले त जान बन जका खटबै छलियै काम करते आब के काम करत आब तू जान ना के खटतौ नहीं तोरा तोरा से खटेबो चल ए? प्रेम कर जते तोरा प्रेम करै छलियै जे बेटा है बेटा नहीं ई त गदहा भ गेल भगा देलकै या ओ बुढ़ी के पहिले पता लागि जाओ पहिले ई एतऽ से सबटा चीज लऽ कऽ भागल आ मुद्दा करबै हम जे गहना गुड़िया लऽ कऽ भागल चैन नहि रहऽ देबौ गे धोसिया ई आय रो तोरा हम कहलियो तू अपन पसीन से बियाह कर ले लेकिन उड़ाइर के लाइब जेबी गांव में हमर की इज्जत रह गेल रे बाबू गलती भ गेलै माफ कऽ दान गलती भ गेलै हम सोचने छलिए साँझ बाज के बियाह करब तिये लेकिन तू नहीं होय देलही तोरा जे मन से करबिही बाबू हे कहलियो ने गलती भऽ गेलै माफ कऽ दान सिचुएशने तेहन छलियै कि लऽ के आबऽ पड़ल कथी चलै हमसे बात बुझ न देखो हमरो न तोरा दुनू आदमी के दिल के ठेस पुगाबे के इच्छा नहीं छल एहन समये भऽ गेल कि अचानक लऽ के आबऽ पड़लै बहुते दिक्कत छलै एकरा हाँ बुझलियो तोहर बात आब वैसे अगाड़ी नहीं बात की आप हमर गांव में इज्जत रह गेले इज्जत अब तू पूरा माटी में मिला देला माय आब अहूँ कते खिसियाए लगली आब शादी भऽ गेलै तऽ रहऽ दियौ ने देखियौ ने कते सुन्दर कनिया है नीके रह नीक रह जा घर में आब कैला एते खिसिया छियै देखियौ ने कते सुन्दर कनिया है छोड़ू ने कन्या तो सुंदर है बुझलिए साइज वाइज के बियाह करते तो अलग प्रभाव रहते ना आब रह दे ना हालाते होते ओकर एहन से कऽ लेलकै तऽ अच्छा ठीक है तऽ हमरा कथी कहै छै हम थोड़बे ओकरा पाछा लागल छी भागि गेलै केहन कपूत बेटी रहे हाँ हम नहि ओहिके टेंशन करै छी लू धरू खाली ढौआ भेज दियौ छौड़ाके काम यै आय एने सुनू ने। कथी कहू ना आ, हगना नाम अहीं के है मरबै हगना के सामने में तो हगना हमरे नाम रहे ना हम की जान गेलियै हमरा तऽ ई पता लागल रहै छोटे छिन के है तकर नाम है हगना तऽ हम पाँच हाथ के बुझाइ छियै एगो बात छल कहऽ के, लेकिन केना कहब, हमरा लाज लगै। कोई नहीं, हम अकेले छी, कहू जे बात है, लाज हाथ छोड़ू। कहलियै जे यहाँ ठीबा अहीं बेटा के नाम है ने? हाँ, हमरे बेटा के नाम है। ओ जे भाई के बियाह कैलक? हाँ, भाई के बियाह केलकी। तऽ ओ लड़की हमरे बेटी है। जा, अहाँ के बेटी है? अहाँ तो हमर समझी लोग देखते केहन आदमी है। ना, लोग कहाँ कोई है नहीं देखली, ताहि दुआरे पकड़ ले। ये तो या ये मौका है। इस समधि जे बनल से बड़े लप्पन छप्पन वाला है, दही में मौका में चौका कऽ दै छी। कथी बजै छियै? कहली या कथी। हाँ, रुकू रुकू, एक मिनट। आब बाजू, आब लेवल मिलबै। बाजू। कथी बाजू? जा, अहाँ से बात करऽ के मन करे। जे मन है ते बाजू ने, कैला ते शरमाइ छियै? देखियौ, अहाँके देखलियै ने, हमरा बड़ निमन लगै छी। मन होइया कथी जे अहाँ सबके बतियाइते रहियै। आउ पाओ, हमरो तऽ मन होइया अहाँ संगे बतियाइते रहितियै। समझ समधिनी छी, ताहि दुआरे। सुनू ने। कहू ना। अहाँ अपन नंबर दू ने। हम अपन नंबर? हाँ। तऽ लिखू ने। कहू। 98 98 0 0 76 4 गो 8 1। सुनू ना, पहिले फोन कऽ दू। हाँ। हाँ। हमरा घर कोई नहीं रहते तब हम फोन कऽ दू। अहाँ लेकिन इशारा बुझि जाइ छी। अच्छा, कहू ना। नहि, अखनी नहि, फोन पर कहब। भऽ गेल, ई जाइ छी। बाय। बाय। बाप रे बाप, हम नहीं सोचने छली समधिनिया एहन हेतै। आब जाइ छी बेटा कहबै चारि गो लड़की के और भगा के ला। तोरा काम धाम में मन नहीं लगे? हाँ, आय वहने रहे, आय चुली वहने रहे, चुली चौका। हमरा घर में आज तक एना नहीं रहे छलै, आ तोरा आबिते मत आय कथी है कनिया पुतोह घर में चलै छै, बताय हो। सुन ना, कथी कथी सुनते? चुपचाप रह, हमरा बीच में बचिया तो साफ साफ के मार के निकाल दो घर से। ओ कथी भेलो? केले एकरा मारै छह? ई गैस पर खाना बनबे है, कथी गैस के रुपया के बात बताते है, चूल्ही पहले बनबे होए आय खाऊ ना यार। हमरा घर में नहीं चले वाला, जे सोचे से नहीं होते। हमरा बगैर पूछले कोनो काम नहीं कर सकै छा। घर के गार्जियन छी हम। तू ही घर के गार्जियन छ, एना केला पिताइ छ? बुझि गेली, गलती भऽ गेल। गलती भऽ गेलै राय। कैला ना झगड़ा कर छियै? ए चुप, तो ठोठरी पकड़ के लगा देबो। कोई नहीं बाज सकै छै हमरा बीच में। कथी मुदा के निकाल ला, निकाल ला, निकाल। खाऊ ना, कमात कमात गया ना। माय गे, कथी भेलै बाबू के? पहिले कहाँ एना करै छलू? जान गेलियै रे, कथी भऽ गेलै ओकरा। हैं ढिमकी, टेंशन नहीं लू। बाबू के कोनो टेंशन होती ना, ताहि दुआरे एते नाराज है। हाँ, ओहन आदमी नहीं कि ओते टेंशन नहीं। चल। बहिनिया कहीं के एतऽ से भऽ गेलै जे हमरा बड़ दुख दैया, ओहूठमन तोरा सुख थोड़बे होबऽ देब। करहिनिया कहीं के एके नजर पर तऽ बुढ़वा लट्टू भऽ गेल। एक फोन पर तऽ तोहर जिंदगी बर्बाद कऽ सकै छी। काकी। हाँ। केना हम बेटी के हाल खबर फोन मारबौ अखन ते मुँह में ग सतबरती धोछनिया कहीं के। तोही सब एक पेट कऽ हमरा बेटी के भगवा देले ना। आय कहे घर के भेदिया लंका डाहे। तऽ अहाँ जे ओते दशा करै छी तऽ ओकरा भगा नहि देतै? तऽ कथी भगा देतै? तोरो साँइ बड़ दशा कर तऽ 10 गो साँइ कऽ ले ना। आँय? अहाँ तऽ ओकरा चुप। नौकर बाजि नहि सकै छै तो निकाल यहाँ से। तऽ क्या अहाँ लग रहै छै? निकाल। हाँ, तऽ निकालबे करै छी। नहि, एकरा बुझाइ है जे जेना बेटी हमर बड़े सुख करैया। देख पहिले केना केहन नागिन छी जे डसै छी एहिठामन से जी लबलबाइ होइया। कखन होतै? फोन केला आधा घंटा से बेसी भऽ गेलै, अभी तकला नहि एलै। भाइ, खेटैके तऽ बड़ मन करे। हे हे हे, हाँ। देख देख देख, ओना कैला पकड़ै छी? कोइ देख लेतै। समधि छी तऽ समधि जकाँ रहू ना। बर्दाश्त नहि होइ ताहि दुआरे पकड़ि लै छी। हाँ। पिटलियै बढ़िआँ से? केहन बात करै छियै? घर में तऽ सबके गर्दा गर्दा उड़ा देल। बस बस, देखियौ, हम अहाँके यसँ जेना जेना चाभी मोड़ब, हाँ। तेना तेना उ हमरा बड़े दुख देने है हमर बेटी। अच्छा बुझलियै? ठीक है, अहाँ टेंशन नहीं लो, सब चीज है हमरा पास जुगाड़ है। अहाँ जे जे कहबै से से करे लागी हम तैयार। देखियौ, सोचने हो ने छलियै जे हमर मन पसंद समधी भेटतै। हमरा देखले सब घर में थर थर कापै छै। कपै है ने? हाँ। हमरा बेटी के झोंटा पकड़ि कऽ लिरी भागि कऽ गेल है। अखनी जब कथा कुटमैती होइतै तऽ दहेजो दीती। बात सब आब छोड़ू ने, कहली कथी? कथी? चलू ने घूमै लए अपन दुनू के। बक समधी, अहाँ बड़ धरफड़ाइ छी। टाइम औतै, अपना सब रिक्शा पर बैठ कऽ सटि कऽ जायब घूमऽ बाजार। बोल तऽ करे अभी ते अभी छोड़ू आब। अभी नहि, बादमे अहाँके फेर फोन करब होतै। फोन कोनो समाचार है तऽ कहू। ठीक है, कहबै की? कहबै ने? हाँ, कहली एगो मिलतै। बड़ रंग रसिया छी अहूँ, लेकिन देब ना फोन पर, सामने में नहीं नीमन लगैया। हमर घर वाला सुनि लेतै तऽ दिक्कत होतै। अच्छा ठीक है, तऽ चलै छी हम। जा, फेर फोन करब। ओके, बाय। ठीक है, बाय।